जय मिथिला जय मैथिली। आइ भोरे भोर हमर एकटा मित्र छथि गोलू जी, हुनकर फोन आयल छलए। हमरा कहलथि जे अयौ आइ काल्हि अहाँके देखै नहि छी। हम कहलियै कि जे की करबै, ओहि विद्यालयमे कनि ज्यादा व्यस्त रहलहुँ, बुझिते छियै। ओ कहलखिन से सब नहि, अहाँ आइ हमरासँ भेँट करू, कनि आउ घर परमे। हमहूँ कहलहुँ जे ठीक अइ, अहाँ अबै छी साँझमे, किएक तऽ एखन नया नया हुनका विवाह भेलनि हँ। बेचारे छथि इंजीनियर आ काम चलै छनि वर्क फॉर होम, ताहि लऽ कऽ ओ घरेपर आइ काल्हि ज्यादा रहै छथिन। तऽ हम कहलियनि साँझमे अबै छी। साँझमे गेलियै हुनका एहिठाम। साँझमे जाइ छी जखन विद्यालयसँ घुमिकऽ तऽ हुनका गेटपर मे बेल बजेलहुँ, अयला निकलि कऽ बाहर, अन्दर लऽ गेला। अन्दर जाइ छी तऽ देहरीपर दलानपर देखै छी एकटा भयङ्कर मुँहवला कुकुर जे छै से हुनका गेटपर बैसल छलए। देखै छलै, हम डेरा गेलियै, हम डेरा गेलियै। ओ कहलखिन डेराके कोनो जरूरी नहि छै। हम कहलियै ओ महाराज, एहन भयङ्कर मुँहवला कुकुरके देखि कऽ केकरा डर नहि लागत? ओ कहलखिन नहि नहि, ई हमर सासुरक कुकुर छै, ई जे छै से हमरा दहेजमे मिलल हँ, आ हम ई कुकुर जे छै से चिन्हार लोकके कटै छै, अनचिन्हारके नहि। हम कहलियै अच्छा, ई हमर कनिआँके बॉडीगार्ड सेहो छथि। हम कहलियै वाह, बड्ड सुन्दर। गेलहुँ आङ्गनमे, भौजी जे छै से नवकी भौजी लऽ कऽ अयलथि जे छै से चाय नाश्ता। चाय नाश्ता केलहुँ, तकर बाद कनिक मोन केलक जे कनिक बाहर निकलै छी दरवज्जा तरफ। कहलियनि गोलू जी चलू कनि बाहर घुमि लै छी। हँ हँ चलू ने। बाहर जाइ छी तऽ देखै छी जे 7टा कुकुर जे छै से हुनका दरवज्जोपर बान्हल छलनि। हम कहलियै ई की यौ सरकार? कहै छथिन जे नहि नहि, ई हम पोसने छियै, हम अपन कनिआँके बकवास टेलीविजन शोके चक्करमे। हम कहलियै कि बकवास टेलीविजन शो? अरे भरि दिन ओ देखैत रहै। हम कहलियै कि तऽ बढ़िआँ ने टेलीविजन, तऽ आब कनिआँ नया नया एलखिन हेँ, बड्ड दिनपर घर तर छुटलनि हेँ आ ओ नया जगह एलखिन हेँ, तऽ हिनका तऽ कनि टेलीविजन सब देखहीके चाही। ओ बकवास टेलीविजन शो अहाँ नहि बुझलियै, बी टी एस। हम कहलियै बी टी एस? तऽ बी टी एस तऽ आइ काल्हिके बालिका सब बड़ा ज्यादा च्वाइससँ देखै छथिन, तऽ एहिमे अहाँके किए दिक्कत होल? हमरा की दिक्कत हैत कपार महाराज, हमर नौकरी जे छै से खतरामे आबि गेल। हम कहलियै से किए? तऽ हमर हुनकर जे मोबाइलक डाटा रहै छनि से तऽ ओ खतम कऽ लै छथिन सुबह 8 बजिते बजिते। तकर बाद जे हमर मोबाइलमे 2-2 जी बी 2टा सिममे अइ सेहो ओ 12 बजिते बजिते समाप्त कऽ दै छथि बी टी एस के चक्करमे। ताहि चलते जे छै से हमरा कष्ट होइए। हम कहलियै कि तऽ ठीक छै, ओ बी टी एस देखै छथि, एहिसँ कुकुरके कोन सम्बन्ध? कहलखिन देखू, ओहि बी टी एस मे 7टा महापुरुष छथि आ हमरा एहिठाम एतऽ कुकुरो 7टा, यानी महापुरुष कहऽके मतलब हुनकर कलाकार ओ बी टी एस के। हम कहलियै अच्छा, तऽ ई 7टा कुकुर आ ओहि 7टा कलाकारमे की सम्बन्ध? कहलथि जे हमरा जे छै से ई 7 कुकुरके हम नाम रखने छी। हम कहलियै की नाम रखने छी? तऽ एकटा कुकुर अइ तकर नाम रखने छी जॉन्ग कुक, दोसर कुकुर अइ ओकर नाम रखने छी जेन, तेसर कुकुर अइ ओकर नाम रखने छी सुगा, चारिम कुकुर जे अइ ओकर नाम रखने छी हम रैप मास्टर। कहलियै वाह, बढ़िआँ बढ़िआँ नाम। आ ई 5म कुकुर अइ तकर नाम रखने छी केम तायुंग। कहलियै बाप रो बाप, ई तऽ भयङ्कर भयङ्कर नाम रखने छी। आ 6ठम कुकुर जे देखै छियै ई जीमेन, आ 7म कुकुर जे अइ ई अइ जे होप। तऽ हमरा जखन जखन जाहि जाहि दिन नेट खतम भेल ने आ जखन जखन पित्त चढ़ल तखन तखन इएह कुकुरके एक एक लात पाछूमे देलहुँ, मन सन्तुष्ट भऽ गेल जे हम बी टी एस के मारल हियै। ई कुकुर सबके प्रत्येक कखनो जंग कुकके लतियेलहुँ, कखनो जेनके लतियेलहुँ, कखनो सुगाके लतियेलहुँ, कखनो रैप मास्टरके लतियेलहुँ, कखनो केम तायुंगके लतियेलहुँ, कखनो जीमेनके लतियेलहुँ, कखनो जे हेप जे होपके लतियेलहुँ। हम कहलियै वाह, बड्ड नीक करै छी, आँय बदला तऽ अहिना लिअके चाही। हौ बाबू की कहू, पाछूमे हुनकर दुरुक्खासँ केबाड़क दुरुक्खासँ हुनकर कनिआँ देखै छलखिन हँ, गुर्रा कऽ तकलखिन आ सीधा टपलथि ओ नवकी भौजी आ तेहन हुनकर गर्दन पकड़ि कऽ आ घीच कऽ आ अन्दर लऽ गेलनि। आ अन्दर लऽ जा कऽ आ तकर बाद जे छै से सङ्गे जे कुकुर छलैए सेहो आ हुनको दुनूके आवाज, कुकुर इम्हरसँ झाँव झाँव करैए हुनकर जे अपन ससुरारक कुकुर हनि से, आ एम्हरसँ कनिआँ की करैत हेतनि से तऽ बुझिए गेल हैब। हमहूँ ओहिठामसँ स्थितिके भफलहुँ आ 9 2 11 अपन गाड़ी स्टार्ट कऽ कऽ भेलहुँ। आ बादमे की भेल हेतनि ई तऽ भगवान जानथि। आ जँ अगर अहाँ सबके अन्दाज लागल हैत जे की भेल हेतनि तऽ हमरा कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। बेस, हमहूँ चलै छी, फेर मिलब। जय मिथिला, जय मैथिली।